ई सब मरके मर गेल पलट। मोर रामविलास या कखन अहाँ एलियै? अहाँ तऽ जे छै ने बैठले बैठले झक मारै छलियै, अहाँ आँखि बन्द करि लेने छलियै, बुझलियै ने। आ हम की कहम, थाकल एलियै, कहलियै आब अहाँके ओ खाइ पियै लए उठेबै कि नहि उठेबै, ताहि दुआरे सोचलियै हम कनि देर बैठ जाइ छियै। कथी भेल से? रामविलास सुनू ने ने, हम अखन बड़ी नीक सपना देखै छलियै। हम देखली हम हीरोइन बनल छी। ए सपना देखै छलियै की? और अहूँ बनल छलियै हीरो सपनामे? हाँ, हम अहाँके हीरोइन, अहाँ हमर हीरो बनल छलियै। बाबू रे बाबू, ये कनिया अपना आरके हीरो हीरोइन बनल छलियै? हाँ। ओ सपनामे देख लेलियै? हाँ, सपना देख। गौ बाबू गौ, कहिया हीरो बनबै गौ, हम तऽ बड़ी खुशी भए गेल छियै। सपनामे देखलियै? आँख मजाक लगैया। ये की कहम, हीरो बनने साधारण बात छै? कथी छियै सपनामे देखला चीज अगर पूरा भए जैतियै आदमीके तऽ सब कोइ सपना देख के हीरो बनि जैतियै। ओहि दिना हम जे छै ने, ओहि दिना अहाँके जे कनिकरा कहने छलहुँ, वएह बात हमहूँ कहै छलहुँ। सपनामे हम छै ने बाँस के हेलीकॉप्टर पर चढ़ल छलियै, बाँस के हेलीकॉप्टर पर। आ हेलीकॉप्टर जे उड़लै ने, हेलीकॉप्टर ऊपर में उड़ि गेलै, हम ऊपर में चलि गेलियै, बाँस नीचे में रहि गेलै सपनामे। एकर मतलब सपना पूरा नहि होइ छै? होइ छै, बुझलियै ने। सपना कहियो काल पूरो भए जाइ छै। सपनामे जेहन बात देखने छियै, हम आब जे छै अपन लग शंभुनाथ बाबा छै ने अपन जगहमे, सप्तरी ट्रैफिके बाजारमे ने छै शंभुनाथ बाबा, जतऽ रहै छी हम, अपनो आरके घर छै ततऽ ने छै शंभुनाथ बाबा। आब हम भोरे उठिके बाबाके स्नान करबै पोखरिमे, आ सब दिना जल चढ़ेबै, दर्शन करबै, पूजा पाठ करबै। हीरो बननाइ साधारण बात छै? हीरो बनि जेबै तऽ आओर बढ़िआँ ने रहतै। देखू तऽ जे हीरो नहि भेल छै तकरा कतेक दुःख छै, कतेक काम काज करे पड़ै छै, नहि देखै छियै? यो रामविलास, हमरो बहुते दुःख छै। हमहूँ बाबाके जल चढ़ेबै तऽ हमर सपना पूरा हेतै? बाप रे बा, यौ कनिया, अगर दुनू प्राणी हीरो हीरोइन बनि जेबै तऽ मुल्को टका हेतै। सच्चे हेतै ने तऽ? तब एते अहूँके दुःख नहि मन झेलऽ सएह पड़तै? छै हीरोइने बनी? हाँ। गौ बा गौ, हमर छोटे से सपना छै। ये कनिया, ई बात जे छै ने अहाँके, हम अहाँ से जे बियाह करलहुँ ने तहिए से कहै छलियै कहबै कि परी कनिया अहूँ हीरोइन बनि जाउ ने, हम हीरो बनबै। आ कहलियै की कहबै ने तऽ कनिया मारतै, कहतै बूढ़ भए गेल छै हीरो बनै छै, ताहि दुआरे अहाँके डरसँ हम नहि कहै छलहुँ। तऽ सुनू ने हमर गप, हमरा से जे बियाह करलियै तऽ अहाँ कहलियै कनिया हमरा हीरो हीरोइन बनबै अहाँ? कहाँ कहलियै? अहाँ तऽ बाते ने बुझै छियै। तऽ अखनिका छौड़ी सब, एकटा बात कहम कानमे कहम? हाँ, कहू। लोक सब सुनि जायत ने तऽ। कहू। अखनिका छौड़ी सब की कहै छै बुझलियै? की कहै छै? हीरो छौड़ा से बियाह नहि करबै। से कहै छै? देखै लए रहै छै हीरो, बुझलियै ने, आ पॉकेटमे पर्स रहत एते टाके आ ओहिमे एको टका नहि रहै छै, से कहैत रहै छै छौड़ी सब। तऽ हम कहलियै हम हीरो नहि बनबै, बरू हम गामे घरमे जे छै से लोकके काम करि देबै, कुट्टी काटि दै छियै लोक सबके। अखनी हम भैंसके जे छै से ओ माजि दै छियै, धोइ दै छियै, साँझके दूध दुहै छियै ने, मालिकके आधा मात्रे दूध देलहुँ, आधा तऽ हम दुहिते दुहिते पी लै छियै। हमहूँ तही सोचिके अहाँसँ बियाह करलहुँ। हमहूँ छौड़ा सबसँ बियाह नहि करलियै, हम अहाँसँ बियाह करलियै। कहलियै कि देखै अहाँ तऽ लफुआ जकाँ नहि छलियै, ताहि खातिर हम अहाँसँ गो बियाह। बाबू, हमर कनिया कतेक सुन्दर छै, बाप रे बा। ककरो नजर नहि लगिए हमर कनिया पर, नहि तऽ मुँह फोड़ि देबो एके फुटुनमे। डर नहि होइ छै? हमर कनिया पर कोइ नजर नहि लगैए। आओर हमे हमर कनिया मिथिलाके बड़का हीरो हीरोइन बनबै की? अपनोके पूजा करबै, बाबा कहबै जल्दियो हीरो हीरोइन बना देलहुँ की। तऽ आब चलू, बुझलियै ने, आब साँझ पड़ल जाइ छै, बुझलियै ने। आब देखियौ तोरियो सब अपन रेस्ट करतै, गहूमो सब रेस्ट करतै, ओहो सब सुततै रातिके। अपनोके चलू आरामसँ खाना पीना खेबै आ सुतबै आइ पूजा पाठ करिके, ताकि भए सकै छै सपनामे फेर हीरो हीरोइन बनि जेबै। भए सकै छै ने? सुतैतो कला करबै पूजा, भोर के उठबै से पहिले पूजे करबै। पूजा करके सुतबो है की? अपनो के दुनू आदमी सुतम की? ल चलू बाबू गे, कते प्यार करै छै अपनो के गे सुगा। चलू गे बेटा, ओना नहि सटू चौरी में लोग देखै छै, देखै छै ताकै छै लोग सब, कहै छै ई सब कथी कथी करै छलै से कहै छलै।